अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। ई ओ वाला बाइट जे 30 सेकंड वाला छै। 16 मार्च के चुनाव के डुगडुगी बाजऽ जा रहल अछि। 16 मार्च 3 बजे चुनाव आयोग प्रेस कॉन्फ्रेंस के सूचना तमाम मीडिया घराना के भेज चुकल अछि। मतलब साफ अछि जे 16 मार्च के 3 बजे के बाद सँ आदर्श आचार संहिता लागू भऽ जायत। लेकिन एहि सब के बीच एकटा अखन खेल चलि रहल अछि। शिलापट लगाओ, उद्घाटन करो, फोटो खिंचाओ और उसको वायरल करो। एहि खेल में की सांसद की विधायक सब एकदम दिन राति लागल छथि। और हद तऽ ई भऽ गेल जखन हायाघाट के विधायक रामचंद्र शाह 1 साल पहले बनल सड़क के, जे कि आब लगभग टूटनाइ शुरू भऽ गेल, कई जगह बहुत ज्यादा टूटि गेल, कई जगह ओ सड़क पूर्ण रूप से बनबो नहि कयल, ओहिठाम शिलापट लगा कऽ उद्घाटन केनाइ शुरू कऽ देलनि। अचानक जखन रोड क्रॉस करे के समय में देखलहुँ जे एतऽ भाई शिलापट लागि रहल अछि। ई मामला अछि हायाघाट प्रखंड क्षेत्र के चंदनपट्टी चौक के, जतऽ शिलापट लगबैत देखलहुँ तऽ मजदूर सबसँ पुछलियनि जे भाई आखिर ई की भऽ रहल अछि एहिठाम, तऽ ओ कहलनि जे एहिठाम शिलापट लागि रहल छै और विधायक रामचंद्र शाह एकर उद्घाटन करता। हम कोन बात के उद्घाटन करता? तऽ ई जे सड़क बनलै हन, तऽ सड़क तऽ 1 साल पहिले बनि गेल छल और आब टूटनाइ शुरू भऽ गेल अछि। तऽ मजदूर के कहब छल जे हमरा सर एक बोर्ड के 1000 रुपया मिलैया, हमर काम या बोर्ड बना देनाइ, आ वएह फूल माला राखल अछि, कनिका देर में विधायक जी एता, फूल माला एहि पर चढ़ा कऽ एकर अनावरण करता। और भेबो सएह कयल। लगभग 11:30 बजे बोर्ड बनाबे के प्रक्रिया चलि रहल छल जखन हम ओहिठाम पहुंचल छलहुँ, और 2 बजे विधायक आबि कऽ आधा अधूरा बोर्ड पर ही, अखनो ओ बोर्ड पूरा नहि भेल, चूँकि आब तो अनावरण भऽ गेल, तो रंगाई पोताई ओकर जे भेल से बस आधे भेल, पूरा नहि भऽ सकल। ओकर अनावरण कऽ कऽ अपन फोटो खिंचा कऽ और फोटो के प्रेस और विभिन्न सोशल साइट पर वायरल केनाइ शुरू कऽ देलनि। जनता ई जानऽ चाहैत अछि जे या तऽ अहाँ ओहि सड़क के एक बेर निरीक्षण कऽ लैतहुँ जे सड़क के की स्थिति अछि, अहाँ ओकर उद्घाटन कऽ रहल छी तऽ उद्घाटन लायक ई बचल अछि कि नहि बचल अछि। कई जगह सड़क टूटि गेल, कई जगह सड़क बनल नहि, एकर जिम्मेवार के हेता? आ कि बस अखन जे खेला चलि रहल अछि ओहि खेला में रामचंद्र शाह भी शामिल भऽ गेला? क्षेत्र के जनता रामचंद्र शाह के, खास कऽ हायाघाट प्रखंड क्षेत्र के जनता रामचंद्र शाह के डिबिया लऽ कऽ खोजि रहल छनि और रामचंद्र शाह भेंट नहि दऽ रहल छथिन। जहिया भेंट भऽ जेतनि तहिया बहुत सवाल के हुनका सामना करऽ पड़तनि। की अछि पूरा मामला, देखो ई रिपोर्ट। हायाघाट प्रखंड क्षेत्र के चंदनपट्टी चौक, सहरा मोड़ और पिपरौलिया मोड़ पर हायाघाट के विधायक रामचंद्र शाह द्वारा आनन फानन में उद्घाटन कार्यक्रम कयल गेल। सड़क टूटनाइ शुरू भऽ चुकल अछि, बहुत हद तक टूटि चुकल अछि। कहीं कहीं सड़क बनाबै वाला ओहि गली में गाड़ी घुसल नहि, जे चिप लऽ कऽ गाड़ी आयल छल ओ घुसल नहि, तऽ ओकरा ओहिठामसँ छोड़ि कऽ फेर जहाँ गाड़ी पहुँच सकल ओतऽ जाकऽ बना देलक। मतलब न पूरा निर्माण भेल, जे निर्माण भेल सेहो टूटि रहल अछि, किछु हद तक मतलब बहुत जगह टूटि भी गेल अछि। लेकिन विधायक ओकर उद्घाटन कऽ कऽ अपन पल्ला झाड़ि लेला, अपन सिक्का चमका लेला। जनता खोजि रहल छनि। रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हूँ और हम जिला पार्षद, आज चुनाव जिला पार्षद का है, 15 है, 15 तारीख 2024। आज जीत हुई है। आज मेरी जीत नहीं है, मेरी हमारा पार्षद को जीत है। आज बहुत सब साथ चुप रहू ना। अभी हम सब जिला पार्षद जितना हमारे वोट हैं, सबको साथ रहूंगी और एक साथ मिल करके जो काम हमको होगा वो काम सब आदमी करेंगे।